तब कहै छै आइ काल्हि मोबाइल सबके सीख लेना चाही। कतऽ गेल छै हिरवा छोड़ा, ई तकर थाहे नहि भेटै छै। आ हमरा मोबाइल चला लेलियै, हम धर छिना फोन करि देने रहियै। कते काल भूखल रहतै लोक? हमरा पीठ पानि आँट भए गेल। कतऽ बौआयल फुरै छी आइयो के दिनमे? नहि जेबही राखी बनबै लए कि छोड़ी एतौ कि केना? फोन कहाँ गेल गो? अभी तक आबै छै, की करै छै से? हैया ला, फोन आबि गेल हन, फोन आबि गेल। करी ने बात, करी ने। हेलो, हाँ, खुश रह, खुश रह। आबै छी ने? नहि आबै छी? किया, की भेलो से? की भेलै? नहि किछो भेलै भैया। कहै छै लेबर मजदूर छै, ओना के कुछो नहि भेलै। लेबर मजदूर छै, घर पर काम कए रहल छै, शायद देवाल जोड़ा रहल छै। आब नया बाथरूम बनेलकै ने, ओकरे प्लास्टर प्लास्टर करबै छै ने। हाँ, दुआरि पर, दुआरि पर झड़ा फिरे वाला ई रूम बनेलकै यऽ। हाँ, तऽ जा ने कहीं, ओकर नहि हेतौ आबल। अच्छा, लेबर मजदूर। अच्छा, तू तू खाना बना खेबै छी ने? अच्छा, ले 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 ले, तऽ हम आबै छियौ, दुनू भाइ आबै छियौ। ला भैया, बुच्चे कहलक कि लेबर मजदूर खटै छै हन, से नहि हेतै बुच्चे के आबल। कहै छै दुनू भाइके आबै लए, चल ने। हे, तू जो। दुनू गोटा भैया कहलक आबै लए। तू जो, राखी बना रही, चलि आबियै, बुझली? सुन ने, कहै छियौ। हाँ। हमरा मनो नीक नहि यऽ, कनि छाती दुखाइए, बुझली? हाँ। आ कहे भैयाके छुट्टी नहि भेलै। अच्छा। एक भाई बान्हि बन्हा लेलकै राखी तऽ भए गेलै ने। नहि तऽ एना हेतै ने, हम राखी बन्हा लेबै आ तोरा राखी हम नहि एबऽ। हँ, ई बात बरू भए सकै छै। हेतै ने? हँ। अच्छा, ले। जो नेना यऽ, बहिनके देलहा राखी आखिरमे बान्हि लेबै तऽ सोकाज लागि जेतै ने, भए गेलै ने। तऽ सामान सब कीन कऽ आनै छऽ? राखी कीन कऽ लए जेबै, रस्तेमे कीन लेबै, हेतै ने? रस्तेमे लए लिअ, लड्डू जिलेबी आरू केला आरू लए लिअ, जो ने। कह केला जिलेबी आनै तऽ पेड़ा लए लेबै। अरे, फल फूल लए लिअ, जो ने, फल फूल के वैल्यू होइ छै आइ काल्हि। लए कऽ जो, कहे छुट्टी नहि छै हमरा। धूप करै छै, सब कुछ तऽ लाइए लेने छी, मिठाई आरो राखी तऽ लाइए लेलियै। जाइ छी आब अपना बहिनासँ राखी बनेबै। यौ मिस्त्री, ई सब जे हवे ने, बहुत बढ़िया जकाँ प्लास्टर कर देबै, बुझलियै? कतौ खापर खुपर नहि रहैके चाही। नहि रहतै खावर खुवर। और कते सीमेंट उमेंट लगतै, बालू और लगतै, से कहि देबै, हम लाबि दै छी। कहि दै छी घरमे तऽ लाबि देतै। हेतै। ठीक छै, ई सब ओहो सब कहने बढ़िया जकाँ कर देबै। हँ, बढ़िया रही देबै। भाय कहाँ रहै छै अभी तक? थाह नहि छै कतऽ जेतै, नहि होतै। और ठीक से ओहो सब मम्मी कर देबै। ए पार्वती। भाईजी, आइए, आइए, बैठ बैठ बैठ। आ, खुश रह, खुश रह। ना ना, चल चल चल, घरे चल ना, तऽ कथी बैठबी? अच्छा, सेवा देले रही ना? हाँ। बहुत बढ़िया। देखै छलियै कोन काम और तऽ करै। इएह बात में प्रश्न करै छलहुँ ने। नहीं, बाथरूम जे टॉयलेट छी। ओ, अच्छा। बाथरूम है बगल में। हम कहै छलियै कतऽ होतै, नहि होतै, कखनी होतै। नहि नहि, कनि गाड़ी सबमे भीड़ छलै ने, रक्षाबंधन मे बहुत भीड़ चलै छै गाड़ी सबमे। हाँ। जगह नहि छलै हन, तऽ दू तीन टा गाड़ी सबके जा देलियै एकर सबके, तब जे खाली छलै। आइके दिन तऽ भीड़ रहबे करतै। बैठो तऽ हम पानि लए कऽ आबै छी। ला, पानि ला। एम्हर पानि भेल हेतै? हमरो गाममे सएह दशा छै, हमरो सएह दशा छै। पता नहि भगवान गोबरमे आगि बड़ धए देने छै, की भेल छै, नहि भेल छै, बरसात नहि भए रहल छै। दाइ, खेत रोपली? खेत वएह मोटर लगा कऽ रोपल के, आब देखिए आब होइ छौ कि नहि होइ छौ। रौदी करतौ तऽ जरिए जेतौ। कोना हेतै? पानि नहि पड़तै तऽ आब केना हेतै? और रुक भैया, भैया। हाँ। बड़का भैया कैला नहि एलो? बड़का भैया कनि तबियत खराब छलै हन, 2-3 महीने पेट झड़ि गेलै हन, एहि खातिर ओ नहि आबि सकलो। ले ले, तऽ हम राखी वाखी लए कऽ आबै छियौ तऽ बान्हि देबो तऽ। नहि नहि, राखी हम आनने छियै, देखियौ। आ तऽ राखी तऽ छौ। हँ, मिठाई छौ। हमहूँ आनने छियै राखी। आओर तऽ कैला लाबली ई सब? नहि तऽ राखी कीन के लए कऽ आबऽ पड़ै छै ने। अच्छा, ठीक छै, तोरा हम बान्हि दै छियौ। भैया, बड़का भैया लए राखी नने जिया। अच्छा, आ तब खाना पीना लगा देबो तऽ ने, हम आबै छी। हाँ भाईजी, अहाँ अथी ऊपर घुसि कऽ बैठू ने। ले। आ कहलहुँ कि मेहमान कतऽ गेल छौ? ओहो गेल छै अपने बहिन लए राखी बनवाइ लए, ओकरो नहि आयल छै ने। एतौ कखनी तऽ? काम छै, पता नहि, शायद आइ नहि आब। हमरा कहै छलै हम नहि एबै आइ छी। आइ नहि एतौ? भूख लागल है तो भैया हम जाइ छी खाना उना लगा देब ताबे। सुन ने। हाँ। खाके एबे केलियै आ नहि कहीं दए दे, खा लेबै। खा गेली तऽ ओते दूर से तऽ भूख नहि लगल है तऽ हम दै छियै ने खाय लए। ला। और भैया मम्मी आरके घरमे केना छौ भौजी? मम्मी के? सब सब ठीक छौ। अच्छा, भौजी नहि गेलो गाम राखी बान्हि लए? गेल हेतौ की? ओए भौजी के बात करै छी, ओ तऽ भोरे निकललो हन। हँ, हम तऽ कहै छी उधर सब पाली जाइ छलै, पाली कहूँ नहि गेल हेतै। भौजी के एते देर नहिरा जायमे मत पूछ। आ पापा आरके खेत रोपली कि नहि रोपली? नहि दाइ, खेत नहि रोपलहुँ हन, बरसे नहि होइ छै, कते पटा पटा कऽ रोपबै? बिया जड़ रहै तऽ पानि देलियै हन बियामे, तब जाकऽ बिया भेलै हन। पता नहि की भए गेल छै। अच्छा ठीक छै, ले तऽ खो तू, हम आबै छी। बोल भैया, भऽ गेलो खायल? हम भात लए कऽ आबै छी। ना ना ना। नहि, कनिए लए ले। नहि नहि देब काल्हि। अच्छा ठीक छै, ला। हमरा छोड़ि छोड़ि। बुच्ची पार्वती, आ झोरा सब दे ने, लेट होइ छै, जेबै। आइए चलि जेबह? हँ हँ। नहि रह, काल्हि भोरमे जइह। नहि बुच्ची, भैयाके तबियत खराब छलै, ने माँ घर पर छै ने भौजी घर पर छै। फेर भैयोके दबाइ दिअ पड़तै ने, देखऽ पड़तै ने भैयोके। अच्छा ठीक छै भैया, नहि रहबह तऽ हम बड़का भैया लए राखी आओर मिठाइ लए कऽ आबै छी। अच्छा, आ जा, जल्दी आ। है जे एहिमे देखी, हे ई राखी छियौ, ओहो राखी छियौ, एहिमे मिठाइ उठाइ छौ, तऽ देखलियै? हाँ। दए दे बड़का भैयाके, कोइ जुड़ो जुआइके दे। नहि रहबो बुच्ची, कहलियै ने बहुते कनि काम छै घर पर, ले रख। नहि नहि नहि, कथी करो पैसा हमे? राखी जे बान्हली, भाइके तऽ फर्ज बनै छै ने। अच्छा ले, छोड़। ले ने। रास्ता पर हम अथी देल हेतौ। नहि छै हमरा पैसा, भाड़ा दऽ। अच्छा ले, ठीक छै, चल। नीकसँ रहै, बुझली? होते होते।